आदमी एगो लाइक कऽ देबै। अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियौ। मेरे जिंदगी के माय गे, ककरो न माय गे। कथी भेलो रे? कथी ला हल्ला करै छी? हल्ला तखनिए से करै छियौ तऽ कथी ला हल्ला करै छी? कतऽ एते गाम गमीत छी? एको स्कूल गेल रहियै गे, स्कूल गेल रहियै गे। अंगना में बजियो के न जे हम माय हम अतऽ न अतऽ जाइ छियै। छुट्टियो रहतै तब न। पौर साल पास भेल रहियै ने स्कूल में। हाँ। ओहि दाइ पार्टी खिए ने रहियै साथी सबके। बेजती होइ छै स्कूल में जा जा कऽ। कथी रे? पार्टी पार्टनर से खा लेने रहियै, पास भेल छलै। हमरा जब पास भेल रहियै तऽ हम कहलियै खिएबै पार्टनर से, कहाँ खिएलियै पार्टी? पैसा दे कनी। कथी कहली? पार्टी दिअ पड़तौ? दिअ पड़तौ ने गे। तऽ देबै ने रे, कते लगतौ? बड़ लगतै 200 300 लगतै सएह ने। 200-300 की हेतै आइ काल्हि? 200-300 में की होइ छै? पान दोकान पर जाइ छियै तऽ 500 टका सटै छै आइ काल्हि। आ 10टा साथी सब पार्टनर सब छै, ओहि सबमे 200-300 में हेतै? तऽ कते लगतौ मिठाई कह ने, ले ने देबो। पानो से दे ने। 500? तब ने हेतै। तऽ ले जो दिहे। हले 500 तऽ बौआ रे खुदरा नहि छै रे, हजारिया छै, बुझली? हले ला ने वएह हजारी में से जे बचतै घुरा नहि जेबो साँझ को। ले जो, देतै ने तऽ की कर, जो ने खूब बढ़िआँ से पार्टी। कोनो टेंशन नहि छै यार गे, आप तऽ 1000 भेलै, हम तखन से 500 टका में रहियै खुशी तऽ 1000। कथी करबो भैया पैसा? गे हम कुछो करबो, तोरा से कोन काम छौ पैसा से? उहे पुछलियै भैया कथी करबो, छोड़ा तोरा बुरा लागि गेल तऽ। माय गे कहलियौ कि ट्यूशन के पैसा दे न। पैसा पैसा कथी किलो कर छी? ए कोन पैसा तोरा देबो? की हेतै पैसा? एकरे काम पड़ै छै पैसा के हतो कला। तोरा तऽ काम पड़लो तऽ तू हजारिये लेलह। ओ की कहै छै ट्यूशन के पैसा 2 महीना से नहि देल छै। नहि देल छै तऽ नहि देल छै, नहि देबै। माय गे तऽ 250 रुपया लै छै ने ट्यूशन के, तऽ 500 रुपया भेलै 2 महीना के, दऽ दही ने। तखनी मैया छै पैसा देतौ तोरा? पैसा कहाँ छै अखनी? 1000 टका लेलियै देखै छी ने तऽ पार्टी फिल्म में जाइ छी हम। पढ़ै लिखै के जरूरी नहि छै, मंगनी में पैसा खर्चा करै छी। नहि पढ़बै, नहि पढ़, छोड़ि दे पढ़ै लए। आँय हो तू पार्टी करै लए जाइ छ? तोरो जोगा स्कूल में नहि पढ़ै छी हम। बड़का स्कूल छै, बड़का सर साथी सब छै, बड़का धनी धनी घर के सर साथी सब रहै छै। तऽ तू कहियो पढ़ै लए कहाँ जाइ छ से? पढ़ै लए नहि जाइ स्कूल में देखलियै कते डिग्री में प्रताप छै हम। सुनली माय कथी कहलका? ओकरा नीक से बजलो नहि अबै छै। कते डिग्री में प्रताप छ? खो बजल छै के 1 नंबर में सब साल आबै छी हम गे। 1 नंबर में? हाँ। उ तोहर अथी में जे छ उ राहुलवा, उ छै 1 नंबर में, हम नहि बुझै छियै। तोहर साथी कहलको तू फेले करै छ, कोनो बेर तोरा नीक ओ 10 मार्क नहि आबै छौ। राहुलवा कहली? हाँ। उ तऽ महा भुसकल छै, हमरा जगह तेज नहि छै। अखनियो मास्टर हमरा सब ने रुमाल दै छै तऽ डॉट दै छै तऽ कॉपी दै छै, तोरा जगह भुसकल नहि छै गे। की आब की? पैसा खर्चा करे वाला नहि छै हम तोरा लेकिन जगह। तोरा विश्वास नहि छौ, उ पैसा ला जाके कुछो नहि करै छौ। दोसर हजार ला छै ने खिया के फेर हजार कारखाना जेतै गे। जान तऽ 4 गो हजार दिए माय के। उ नहि पढ़तै। ये माय छोड़, उ की करछौ हमरा ओइ से मतलब नहि छौ, हमरा पैसा दऽ दे। ए बात करै छै देखै छी साथी सब चलि आबै छियै, राखू ने मैया से पैसा लै छियै कनी। गे माय भए गेलै। दे ने हमरा पैसा। पैसा नहि छै, कते तू पैसे गे? नहि देबी पैसा? कोन पैसा देबो? पैसा नहि छै, कहै छौ पैसा के बात आइ दिन से कहियो नहि लाबियौ। पैसा 1000 टका रे लेलियै, देखै छी ने मैया के संग पैसा रहतै तऽ देती, और लेती 500 टका कि नहि? नहि छै पैसा, नहि छै पैसा। पैसा लते तू किया चोटायल छी? पैसा नहि छै, नहि पढ़, छोड़ दे पढ़ै। हम नहि पढ़बै, जो। हम नहि पढ़ब। बेटा के नाम खाली मोतरी निकलै छै। बेटा के नाम करबै ने बेटी, तू हमरा की कर सकबी? हे तऽ उनटे टका देबा, उनटे अनका घर में दए के जेबो। हमर बेटा तऽ जिंदगी भरि हमरा राखतै। खूब राख। केना छौ काका तऽ? ठीके छै, ई पटबै उखाड़े बेरमे पानि धए देलही पियाजमे। ओहिमे औरो कुछ बुनल छै ने? कथी? साग बुनल छै, पियाज उखड़ि जेतै साग रहि जेतै। कहलियौ की? हाँ। उ कनकिरबी छौ तोहर, से ओकर विवाह करबही अबरी? करबै से टको पैसा होना चाही ने, एखन पढ़िते छै। तेना नहि छै, जुग जमाना ठीक नहि छै। शादी बियाह कए लेने रहबी कपार पर से एकटा मोटा हटल रहतौ। ओहो बात तऽ तू ठीके कहै छी। गामे गामे की कहा सुनै छियै, हमहूँ सोचै छियै जे कनि मनिमे कोनो ठाम भए जाय तऽ किए ने लेबै। ए हमरा बादमे छै ने लड़का, घर भी बढ़िया बर भी बढ़िया, तऽ ओहो जोगार फिट न कर, भए लेकिन जेतै। हाँ। सस्ते सुभितेमे बाबू। खाना। हाँ। कथी है तऽ पंचायती करै छ? की भेलो? 2 मिनट बैठे छै तऽ तरर के की होइ छौ? तेरी के कहै छै खोपड़ी पर चढ़ि जाइ छै सबटा, कतौ नहि रहै दै छै। हौ, हमरा हाँ। ट्यूशन के पैसा दे। की सुनै छी, कतऽ गाछी छै हम तोड़ि कऽ देबै। तऽ पढ़ाई लिखाई में जे पैसा लागै छै देबह ने? हौ कहै तऽ एकटा छियै। गछ पिया के गाजा पिए छै तऽ my 1000 रुपया देलकै ओकरा निकालि कऽ पार्टी करते रहे कहाँ साथी संगत जरा, एको बेर कुछो ने कहे ओकरा, नहि पढ़ै छै तऽ। कते कहबै, ए ओकर माय रोज जाइ छै ओ पिता परमेश्वर लग, गाजा छोड़ा दह भगवान। आब उ छोड़ेतै आ कि हमरा आरके पागल बुते? छियै। अब वो भी जे कहै छलै छोड़ि देलियै, लेकिन अखनी तक पीते छ। हम ओ दिना देख जाइ छै ने पिता परमेश्वरमे तऽ विश्वास छै ने, तऽ जाइ छै तऽ जा ने दे, आओर जाके कोनो भाषा छूटि जाय जे ओकरो कल्याण तेरी भए। बहुतो आदमी के बहुत चीज छूटि गेलै हँ, हँ। नहि छूटे वाला छै ओकरा, लफुआ गिरी कर छै, कॉलेज नहि जाइ छै। ओकर दोस्त सब कहै छै पढ़ै मे एको रत्ती तेज नहि छै, आ तकरा पैसा दै छै, अगर हम पढ़ै छियै तऽ हमरा पैसा नहि दै छै। एकरे कहै छै बेटा बेटी मे भेदभाव। से नहि छै दाइ, से नहि छै बात। छै जे पैसा तोरा चाही तऽ ट्यूशन पढ़ै छै तऽ मंगनिए नहि ने पढ़तै। कहलियै तऽ बूढ़ा पिलसिंग उठतै ने तऽ एबरी तऽ मास्टर साहब के फरिया देबै। ताबत महीना धरि भए गेलै, बैठतै, दुइ ताबत महीना। धरि, ताबत धरि बैठतै? की करतै? कि महीना लगै छै, पैसा मांगै छै। आय, ओ भैया के जे देलकै अखनी 1000, हँ। हमरा 500 देतै तऽ 250 रुपया लै छै महीना के। मतलब ई ओकरा न सोचना चाही, ओहिठाम गेलै तऽ कहितै हमरो लए, हम तऽ नहि ने रहियै। हम तोरा के कहलियै नहि भेदभाव देलकै करै माय। छै जे बेटी के नहि दे हँ, पैसा। माय कहै छै नहि पढ़ै के काम। भेदभाव कुछो ने बात एहि दुआरे कहै छै, आब भए गेलै जमान जहान, बियाह तियाह कए दै छियै, आब पढ़ि कऽ की करतै? आय हो, बियाह करतै, पढ़तै पहिले तहन ने बियाह करतै। आय गजपिया के बियाह कर दे ना। सबसँ मूल बात ई छै, सुन, तोरा के कहै छै जे बियाह हेतै, बियाह कए के लोग नहि पढ़ि सकै छै। पढ़ैवला विद्यार्थी कहियो पढ़ि सकै छै, लेकिन तोरा के भेदभाव मनसँ हटा दह जे बेटीके नहि पढ़ा, बेटाके पढ़ा। बेटा बिगड़ियो गेलै तऽ ओकरा पैसा दही आ बेटीके सम्पत्तियो नहि रहतौ दही। ओते तब ने। अरे, 5 टका छै तऽ ओहीमे ने पैतबाल करऽ पड़तै। तऽ तहिना तऽ आस्ते आस्ते थोड़े थोड़े आब 2 महीना मास्टर साहबके कहतै। नहि तऽ ओहि देबै। छोड़ाके तऽ हम काल्हिहो देखलियौ गाजा पियैत रहौ। है तेरी के, उ तऽ की करै छै से हम बुझै तऽ छी। फेर ओकरा दै छी कथी लए पैसा? आ बुढ़ापा एकटा लाठी के सहारा एकेटा दबे। या ना सुना, ए ओकरा सुधारे के छै ने तऽ माय के ओकरा पैसा नहि दै लए। जखनी आबै छै लूप सिंह मांगे छै दए दै छै, बुझि गेलै कि नहि? नहि तऽ जे घर जा बर्बाद ने भए ओकरो दिया दियौ। जाइ छियै, बुझलिही ने, ई सब खेल बुढ़िए करै छै। बुढ़िया करै छै तऽ ओकरा कहऽ पड़तै ने। दुलरुआ सब बेटा कुछ छै। कहऽ गछ। हेरो कोइ जे लिखना छै गलत नहि लिखना छै। कहै छै कि पेट बिगाड़ा मुरही या घर बिगाड़ा बुढ़ही, ओकरे ये हम देह सटका से डरबसा हम तोड़ि देबै ये। कथी भए गेलै तोरा? की हेतै, सब दिना ओहिना लड़ै छियै तऽ आइ की भए जेतै? कनिया। छौ केना तोहर माय? चलो ने, हुए छौ माय। कोना छौ माय? सब खेल ओकर हम निकालि देबै आइ। या ने तऽ पाछू माथा कतऽ जाइ छी? दुनिया के रौदे टा लगै छै घर अंगना मे। हे, तोरा बैठले रौद लगै छौ? तऽ हैं? कथी भेलै? हम कहै छियौ, ओहि छौड़ाके जे देलही, हे कहै छै गाँजा पियै छै, दारू पियै छै, सब चीज करै छौ, आ तब रातिके लोकके चोरी करै छै, आ ओ दिनेके सोहिजन तोहिजन चोरा चोरा लाबै छौ। ओहि दिना ओहनके मारलकै आ ओकरा टाका दै छियै, छौड़ीके किया नहि दै छी? कोन छौड़े? कहिया लाबलकै मुनगा तोड़ि कऽ? हम घरमे छियै तऽ हम बुझबे ने करै छियै, ओकर माय छियै तऽ। अच्छा, मुनगा तोड़ि कऽ लाबलकै, ई लाबै छै, कोनो चीज हमर बेटा लाबै छै आ पैसा नहि कथी लए देबै? पढ़तै लिखतै नहि, पार्टी नहि देतै। छौड़ीके दए कऽ की करबै? छौड़ी गजामे पीर देतै हमरा। छौड़ीके पैसा देनेसँ हमरा कोन फायदा? नहि पढ़तै छौड़ी। तोहर मायके मती मरा गेलू, बात बुझलै? इएह करै छै विभिन्न ये बाधा। ये बात सब बुझला कि नहि? हैं? घरमे गुंडी इएह काटै छै। तू ओकरा नहि देबही तऽ ओकरा किया देबही? गजपिया के देतै। काल्हि के दिन में जे जुतियतो ने बेटा, तब नीक लागतो। अंतिममे बेटिए लए जाय पड़तौ, से बात बुझलै? हम बहुतो गोराके देखलियै है। आ दू नजर नहि करही एखनिए से, आ जाहि दिना मन पितेलो हम ओकरा डेंगा जमीन देबो। छै, हमरा छाँकि के लेना छै ताहि खातिर। खाइ छै एना कऽ आ एकदम से दू दू नजर केना फुरै छै। छौड़ाके भिने देतै, छौड़ीके नहि देतै। कोन दुइ हट तऽ चुप, मुँह चुप कर, नहि तऽ धैले चटका धऽ देबो। कथी लए चुप करबै? हरदम जे मन होइ छै से करऽ लगै छी। जतेक सहल जाइ छै ततेक चढ़ल जाइ छै। सहल जाइ छै बेटी। हम कहबै जपाल छलियै तऽ मारिए केना देला? मारिए दैता कोख में। की कहै छै? लोग सुनतै तऽ की कहतै? ए तऽ ओकरा अनबिनो करै हे छै। लबर लबर मुँह बंद तऽ कर। हमरा कथी, स्कूल में, स्कूल में हम नामे निकालि के पढ़ै छी, हमरा पैसे नहि लगै छौ, आ ट्यूशनो में पैसा नहि देबही? नहि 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 पढ़ दे, कहि देतौ बाप। सुन लह। ये कहन अरहिया खाइ छै आ ओतनी बात करैत रहै छै। छौड़ाके जे मांगतै से देतै आ छौड़ी आर भसिया के। 1000 टका देलियै से बाप रे, छौड़ी के तऽ नजर में घुरि गेल छै। तऽ करते कैले नहि हम पाँचे देखै सौ छी। ओकरो दैतही तब ने बुझतियै हम। ओकरा बेगरतियै ने, ओकरा बेगरता रहतै। हाँ, पढ़ाई बेगरता नहीं है आ गाजा पीना बेगरता है। तू देखै छी गे? हाँ, देखै छी हम। कए दिन देखने छियौ, फुलबार में रहै छी, स्कूल से आबैत रहै छियौ तऽ। मरद छै, छौड़ा छै तऽ पीतै ने। देखल। लोग माय आ बेटी के देखै छियै केहन एकदम घड़ा जोड़ी केने रहै छै, जेना ई अथी रह के पैसा देखै छै ओहि घैला मे कि अंधुन निकालऽ लगै छै। निकालबै ने, जेना बापे के कमेलहा रह। ककर कमेलहा छै? टोल पर लोक के। गे कथी कथी फचगच करै छै तोरो के? गे my गे। बोलियो टा देखै छी बाहर छै, टाका लए कऽ गेल। ए बड़वा चुप। के मन ठंडा है छौ? ठीक आयल छै, नशा मे नहि छियै हम। कथी मे छी? रास्ता मे पार्टनर संग 2 बोतल पी लियै ताहिमे नशा लागि जेतै? मुँह तऽ गन्हाइ छौ, लगै छौ एकदम से जेना सुगड़े तुगड़े अथी खा Shut कऽ। up! नहि गे। कथी भेलो रे? 500 टका यौ। कथी के देतौ 500 टका? पार्टी में घटि गेलै। कथी के 500 होटल वाला टका के दे? दिअ पड़तै। कोन होटल वाला? पढ़ना छलियै विद्यार्थी सब खियलियै। सब नशा एखन उतार दिअ। देखै छी क्या मारै छौ? उतार उतार दिअ नशा। कथी ले मारै छै? मारतै नहि। देखै छी क्या? टका केना लिअ खातिर देला? ई छर्री खातिर मारै छौ, ई छर्री खातिर। हाँ, ई छोरी पढ़ना खातिर नहि मारै खातिर देलकै। दरबसा नहि झाड़ि देलियै तऽ पैसि गेल। भुसकली गे। खाय लए भिड़ा देखै छी क्या? पैसा दै। ए भुसकली पढ़ै ले जाइ छै। सब ना मतीमे हैं? तोरा गर्दन तोड़ि देबौ हम। हम भुसकोली छियै कि तू भुसकोला छ? ककरा गर्दन तोड़ि देबही? हट ने तू, हट ने, देखा दै छियै ने, देखै छी क्या? तोरो धऽ देबौ। तोहर तऽ क्या घर से क्या? अखनियो तक माय के समझ में आबै छै? तोहर तऽ क्या घर से क्या? केहन अथी मूर्ख है बजा। हे चल ढार कटट चिन्है छी तू? ए बड़वा कटट। वर नहि कतऽ जाइ छी, ए या वर नहि कतऽ जाइ छी, हे कतऽ ओना नुकाल फुलै? ए उड़ा दे छौ क्या? कतऽ गेल छलही, कतऽ गेल छलही तू दारू पिए? कैंपस। पैसा कहाँ छौ? 1000 टका। ए 1000 यो पैसा केलही की तू? हम नहि मारी। पैसा केलही? हे तेरी के देखै छी, ई देलकै 1000 टका पी कऽ आबि कऽ फल ई बड़वा बड़ टीवी टीवी करै छै। कहै बरोबर टीवी करै छै। देखै छी ना? कतऽ भऽ फ्री भाबै छै? बुढ़वा छै कि बाप छै रे? हां। रे हे देखै छी खाना खाना कर छै, मरबै एखन देह सम्भरै छै। हे हे सुनै नहि की अछि, सुनै नहि छी तू? मार देबा। रे रे रे, एने सुन ने, सुन ने, ई खातिर एकरा टका दै छी का? 1000 कोन टका छै? अखनियो तक लत नहि भेलै ये मन। 1000 कोन टका छै? कहने छियै तब फ्रीमे आबै छै। पैसा पड़ना छै। होश में रह न, होश। रे तू जे एना पी के अंगना में तऽ पीना बवाल छै, हम पीना छै। उठा लियो। मार दही ने, मार दही, बुझबै बिना बेटे कर। आब नहि देबो पैसा एगो बाबू। हल्ला केले करै छी? हल्ला ओते हल्ला नहि देबही? ओहि दिन से नहि देबै। मुँह मुँह केहन लगै छै साक। ए तोरा देखै छी खाना खाना करै छै। एकरे खातिर हम सबसे बात कनी सुनै। एकरा आदि बुढ़वा देखै छी। मारना से नहि हेतै गो। की करबै? गो तू देखी। देखी देख कऽ न हमरा कर। लागी सटेला। ओहि दिन से नहि करबै। हमरा लागी। कर दही ने लाठी पकड़ि कऽ, बुझबै नहि छै। कोनो पीना छै दारू? नहि। गे एने सुन। हम दारू पिया छै हम। उ छोड़ी पढ़े ले पैसा मांगे छौ, उ पढ़े वाला विद्यार्थी त ना पैसा नहीं दै छै। भुसकाल भुसकाल के भुसकोल छै तू की? की बाजै छै? देखै छी ना? भुसकोल छै तऽ एक नंबर विद्यार्थी कैंपस के। तो हाँ ई छोड़ी दारू पिए वाला कैंपस का, दारू पिए वाला कैंपस में पढ़े छी। घटट। मुँह कान नहि लगै छै केहन जेना बरफ बेचा रह। बर्फ बेचे ले एकरा नहीं दे धरा भी, एकरा कुल्फी बेचे ले धरा। के छै बरफ बेचायो? नहीं तू कुल्फी बेचबी ना रौदा में। नौकरी। हाँ नौकरी बैंक देबी। का नौकरी। हाँ करबी तोर हे रौ, सब डरै छै, खसिये पकड़ि लै छै लोकके। कोन कहै छौ गे? गोर लगै छै ओना नहि कर। गे की कर तू छौ? छौड़ी के ले पैसा मांगे ले बुढ़वा ला तो ओकरा के ने दै छी? तू रहबे करही ने। के ने दै नहि देलियै, कहलियै कि नहि पढ़। हमरा चलू तऽ छी? दियम ओ नहीं ट्यूशन पढ़ते, जेबै। ओ नहीं पढ़ते, ई पढ़े छौ। 500 टका में 500। 500 एकरा टके ने दै छै दारू पीते। के हमर माय देतै? हमर माय देतै हमरा? तोरा ए चौरी रे कटक। बिलटे देलकै सर, सब कुछ बिलटे देलकै। तोहर के एकटा बात तू अंदाज कए ले, मुँह केहन लगै छै। बेटी पढ़े छै तऽ तू कथी लए ने टका दै छी? आ बेटा पढ़े वाला विद्यार्थी है तकरा टका जाउ दारू पिकाबै छौ एक तो ओकरा देबही कथी लए टका? एकर माय के सोच की छै से बुझलिही? कहलियै जे बेटी कहै छै बेटी जे पढ़ि लेतै तऽ ई तऽ चलि जेतै दोसर घर, दोसर घर ठीक। टका के टका चलि जायत, नौ हाथ के पाग चलि जायत, एकरा दऽ कऽ की आ करबै? एकरे जे टका दै छै अपने घर में राखतौ ई। नौकरी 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 बकरी चढ़ेतै ई। पढ़तै बकरी। आम दियो देत ना। उ बात दिमाग से निकालि दही। 1 लाख महीना। बेटी पढ़ै छै, तू इंजीनियर नहि बनै छै? रहै छै डॉक्टर तू। नहि बनै छै? ए चल, हमरा पैसा दियो, ट्यूशन जाके ले। ले दही के जल्दी पैसा जे मारे। पैसा लगा खून कर देबा पैसा। चल ना, पैसा। पैसा। पैसा लेबही तू? ए, पैसा लेबही? पैसा लेबही तू? कहाँ दो? हुड़ाठ दिया, हाँ, हुड़ाठ दिया, हुड़ाठ दिया। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। मुंह नहीं भांग दे। मार बे। दारू दारू। मार बे। हट, पकड़ घाइते। मार बे। मारबो न त छोड़ देबो। घर से 10 टका। लए के या तऽ तो समाठ लेने या, वएह नहि हुड़ाठ दै छियौ। केना केना करै छै, देखै छी। ओना जे बहिजोड़ी करबी आ तोरो यदि घैचऽ लगौ, तब केना करबी? तना केला से होइ छै? तऽ केना करबै से कह। बुद्धि से ने। दिमाग से काम कर। कन्हेटा से ओकरा देने छी बिगाड़ि। आ जे पढ़े वाला विद्यार्थी जो कहै छै, बेटी में लगानी कथी लए करबै? बेटा बेटी में भेदभाव खा कए के तोहर के ई जहिना घर, तहिना समाज, तहिना जिला, तहिना देश, सब किछु बर्बाद ई भए। बुढ़िया बर्बाद करै छै। ओकरा दिमाग पर बात दिअ पड़तै ने जे दिअ बेटा पड़तै बेटी ने। के मानऽ पड़तै एक समान। तब वएह समझलही तऽ तहूँ एक समझतै समान। तब ने। आ तना कर, ओकरा पैसे ने दही जे उ दारू पीतै। नहि देबै, आइ से छोड़ि देलियै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।